पर रे जतना से हम लाय चुरलाई बनाबै छी, राम तिला सकरत मनैबै, आ बेटी हमर खैतै लाय। माय। आगे दाय। ए द ला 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 ला, हम फटक दे छो, दे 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 दे, फटक ले। दे चला। देखी, तू जे एली हन एहि बेर आइ नहिरा, जे तिला संक्रांति जाइ छी माइये लगन मने, तऽ तें तोरे दुआरे जे छै से देखै छी चूड़ा के लाइ, मुरही के लाइ, बादाम के देखै छी, लाइ, तिल के अपन लाइ, सब रंग के, रंग बिरंग अपन के बना सास देबो। से अपन घर वाला से झगड़ि कऽ हम एलियो या तिला संक्रांति मनबै लए नैहरामे, किएकि तू रहै छी ने तऽ सब चीजके लाइ बना बना कऽ दै छी। हमर पसन्द तऽ तोरा पता छौ। हम कहलियै कि साउसके अपन हम नहि जानै छी, की कहै छै, सिखबै कहिया, केना केना तिला संक्रांति करल जाइ छै। हम कहलियै हम नहि सिखबै, माइएके देख कऽ सीख लेबै। हँ दाइ। कते तू मनैली तैयो की ने करबै, मनेरो, कुमार झगड़ा रही करलियै तब आ एलियै। तोरा कहियो दाइ गे गे देखी केना लाइ बनबै छी, तू भागल बोलै छी। आइ आब जे सब रंग के तू सीखने रहबी तऽ केकरो पमोजी में रहबी, हाँ, तऽ सास हम माय के तुरंत बना के देबी तऽ बहुत खुश हेतै, हमर पुतोह कते सुंदर तिला संक्रांति में सब रंग के लाव लाइ मुरलाई चुरलाई तें सब से तऽ बनेलकै। हमर ननद ताना मारैत रहै छै, केहन मारि है अहाँके जे लाइ बनबै लए नहि सिखा देलक, तिला संक्रांति केना मनबै छै से सब नहि सिखलियै। तऽ अबरी बेर हम सीख कऽ देखा देबै। बना ने देखी तऽ चूड़ा भुजली नहि अखनी तक, हम सुतियो कऽ उठि गेलियौ। गे दाइ, चलि गेलियै दूरा पर बुझली, केन माल जाल के देखै लए, तऽ ताहि दुआरे कहलियै आब बना लै एहि छी। सबमे केहन केहन गीत होइ छै से सब हमरा गाबि गाबि कऽ सिखा दे, आ सबके हम देखा देबै अपन ससुरारिमे जे केना तिला संक्रांति मनबै छियै। हमरा कहै छै धीरे नहि, धीरे हमर बेटी छै। तू देख गे, आ तिला संक्रांति कोना मनैबै गे। धीरे धीरे तू बेटी देख गे, चूड़ा हमे केना भुजै छियै गे। काल्हि छियै तिला संक्रांति, आइ तऽ सब बनैबै गे, आ तू भरि मन तऽ खैहे गे। गे बेटी, जे अगर तू एतऽ नहि रहती रहे तैयो हम सब रंग के लाइ बना कऽ आ चूड़ा आ मटकुरी में दही पौर का तोरा कोन दही। फायदा ओतऽ के दही दी तऽ हमरा दै छौ एको जरी जीवो लागै लए खाय लए? पिछला साल नहि देलको रहे। हमर देवर, हमर ननद सैटा मिल जुल के एकदम से ओढ़ा डारी जकाँ जेना नहि लूटपाट होइ छै तेना लूटपाट करि लै छै हमरा। बुझो शौके आँय, ओना के दाय के दाय, तू जे कहली रह तऽ सतरिया चाउर के जे छै से बुझी अथी केलिए। खीर बनेली रह? हाँ, खीर बना के देलियो सतरिया चाउर के। एके आ बेर सब दऽ सतरिये देली? हाँ के सब भुजि लेबै। सतरिये धान के तोरा चूड़ा कुटा के बाप आनि देलको रे, तऽ वएह चाउर जे छै ओकरे मुरही भुजलिए, सब रंग के तोरा हम देलियै जे गम गम करतै हमर बेटी ओहिठमा खैतै तऽ। गम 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 कतऽ करलियो? गम गम ओ सब करलो तऽ एते नीकसँ बना बना कऽ दऽ अबै छी हमरा नाम पर आ ठूसि लै छै ओ सब, आ तैयो की कहत, ए एकर माय तिला संक्रांति पर केहन लड्डू बना गे कऽ कह देलकै, दही केहन तिलौरी बना कऽ देलकै, केहन अथी खीर बना कऽ गे देलकै। हम तऽ बुझैत रे। खीर पूरी जेहन बना लै छै, जेहन लाइ मुरही सब जे तिला हम संक्रांति मे भुजियौ। बनाबै छियै। हम बुझियौ। आँय, सीखी ने तऽ भुजै छै तकर बाद, आ से टोला लोकके देखै छी सब। आइ 8 दिनसँ तू आयल छी, देखी 8 दिन हम चैन छियै। आँय, राति राति भरि सब ललमुनिया के चलू लाइ बना दिअ। ऊ कहलक कनि से ललमुनिया चलू कनि दही केना पौरबै। आँय? सैटाके जे बनबै लए जाइ छी काल्हि कऽ तोरा कुछो भइए जेतौ तऽ अयतौ सैटा तऽ काम धरि। दाइ, मरो जेबै, चलो जेबै तऽ, लेकिन सब नाव तऽ लेतै जे ललमुनिया रहै तऽ सौंसे गाँवमे ककरो बेथूत हमर नहि हुअ केहन देतै। दुलरी माय छियै, सबके भला करै छी। आँय, अहिना भगवान सबके my they. हमर देखी, कहै छै सासो कि हमर बड़ बढ़िआँ छै, लेकिन कनिटा दूसै छै ने कहै तऽ छै हमरा कर बड़ भला तऽ हो भला। अगर भलाई करबही दाइ तऽ बुझी तऽ बेटी सब भलाइए हेतौ, अगर बुराइ करबही तऽ बुराइए हेतौ। माय हे। हाँ। लाय ने कनि जरगर के बना, हम अपना घरो वाला लए लऽ कऽ जेबै, समझली? दाइ, जाहि दिन आबै जाय वला लगबही छै। ने हाँ। तऽ ई की जाहि दिन जाय लगबही तऽ फेर हम एक छिट्टा सब रंग के लाइ बना देबो आ तोरा बोरा में भरि कऽ देबो, लऽ कऽ चलि जइहे। तू चिंता नहि कर। आ ककरो नहि देबै बेसी, हम देखेबे नहि करबै, कनि मनि दऽ देबै आ बस राखि लेबै। तोहर लाइ हाथके खाइके ने हमरा बहुत अथी हाँ रहै छै। कहलियौ दाइ की हले एतऽ केने अथी कर, ओहो केने चूड़ा भुजै छलै घिबाही वाली, केना आबै छै ओकरा कहि कऽ जे भूजि कऽ अच्छा, हम रखू आ भुजै तब हम छी। बना लेबै। एकरा लाल करि कऽ भुजबो? हाँ, लाल, ए लाल जब भऽ जेतौ ने तकर बाद तू उतारि कऽ रखी, हम झट सना ओकरा आ देख कऽ ओहि आबै दिना छी। जेना भुजली रह एक दिना खाइ चूड़ा लए। भूजि लेने रहै मुरही आर कनि झट सना उ जल्दी अइया। ए मीठा के पाक बनबै छलै, जाइ छै तुरंत ओकरा हल्का गाय भुजै तऽ ओकर लाइ बना दै छियै, हम आबै छी तुरंत। जल्दी अइया। नीक जल्दी से अइया। भुजिह। हम नीक से बैठ। भुजै छियौ जो। आहा हा हा, माय हमर लाइ बनैतै तिला संक्रांति। बाप रे बाप, खेत पटबै छलै। अभी तक नहि गेलियै हन। सुनत सुनत। हँ की अखने रुकब कनिया। काल्हि तिला संक्रांति छै, जाइ छै घिबाही वाली कनि ओ मीठा के पाक बनेने रहै, लाइ कहलकै बना देले। हम आबै छी बना कऽ तकर बाद हम सुनब। सुनत ने, लाइ बनबै लए जेथिन ओ अलग बात छै, बना दिहथिन दोसरो घड़ी लाइ। एगो बात कहत, ई जे की कहै छै बेटीके लऽ आनै छथिन तिला संक्रांतिमे, से बेटी तऽ ससुरामे ने मनेतै, से पहिले कहत। अपना दैया के सास दैया। लगमे ने मनेतै, हिनका लगमे तऽ सब दिन आहा, मनेबे केलकै। आइये रामपुर वाली अहाँके केना देह जरैया हमरा बेटी देखैये। लोक तिला देखियौ। संक्रांति में के ने बेटी के आनै छै जे सब रंग के जे छै से लाइ चुरलाइ मुरलाइ बनेतै, नाचि काचि कऽ खैतै। आँय, अहाँके भरि दे मिरचाइ केना लागैया? सुनत, हमरा मिरचाइ नहि लगैया, फालतू बात नहि बाजल करत, बुझलखिन? हिनकर बेटी एतऽ मनेतन, सासुर जे बेटी बसै छै से नैहरमे सब दिन नहि अथी करै है, बुझलखिन ने? सब पाबनिमे मंगा मंगा लै छथिन। आ एकर तिला मतलब की? संक्रांति भेलै के तऽ कहलक काल्हि हन? भने की कहै ओकर छै, ससुर झूठ कहलक हन, की फोन भेलै, कऽ कऽ कि कुछो दियोर भेलै। कहलक हन कि हमर जमाया कहलक हन कि हमर समधिनी कहलक, कुछ कहलक हन अहाँके? सौंसे हल्ला छन जे की कहै छै हरेक पाबनिमे की कहै छै लऽ गाँव घरके संस्कार हिनकर छथिन, ई आनै छथिन तऽ सभक बेटी कहतै जे हमहूँ आयब। सब ने हल्ला करै छै, जे जरै वाला जे छै से अहें सनक मौगी हेतै आ मर्दावा जे हेतै तकरा देह में भाप लेके छै। हमरा बेटी देख, हमरा हमरा किया बेटी भाप के लेत? फेर टांग जे छै से सौंसे गरै छै, सौंसे टांग आ देह सौंसे गरै छै। हमरा ने टांग गरैया, टांग तऽ अपने मांग तक गरै छन, बुझलखिन ने? आ गाँव घरके संस्कार हिन करै छथिन जे बजा बजा कऽ आनै छथिन आ खियाबै छथिन, बेटा के ठुसाबै छथिन, बुझलखिन ने? हमरा देह जर देह तऽ हिनका जरै छन, खियेबै खान तऽ हिनका उड़ै छन। बेटी हमर, बेटी हम बना हमर बना कऽ ओकरा करै खिबै छियै, ठुसबै छियै। अहें सनक मकठिनिया जे बेटी के एक चूरू मकठिनिया कहै पानिओ छै। नहि दै छै ससुरारि कऽ। के? जे बियाह कऽ के जे गेल ओ दिसन कौओ बहुरलै अहें सनक। हमरा सुनत, हमरा बेटी सबके माय पैर नहि धो भगवान कऽ के जे अहाँ सनक फेक नहि। देतन सेहो नहि हिनका हेतन, से पता छन कि अच्छा। नहि छन हिनका अहाँ- बेटी के? तऽ बेटी हिनका के बेटी ने। जकाँ उच्च ऋण नहि छै, उच्च ऋण। बुझलकै? हमरा आ जकाँ- मकठिनिया आ हिनका एते जकाँ नहि बकमक छै, उच्च ऋण बाइ छै। गेदाइ। कठमिठिया लोक तिला करै है संक्रांति में खाली माय जे छै रंग बिरंग के बेटी के बना कऽ दै छै। अच्छा, बाप आ ई रे मकठिनिया, बाप। आइ तक एगो एते इएह तीन- बेटी वाली ये, भेलखिन माय हँ। छलियै कम से कम हँ। तीनो चार बेटी के कहला नहि सँ दैतियै। हमरा बेटी के सब कुछ। धीरे धीरे चूड़ा भुजना है, तिला संक्रांत मनाना है, धीरे धीरे लाई बनाना है, देखियौ, तिला देखियौ। संक्रांत मनाना। चूड़ा भुजै छियै? हाँ, आ, लाई बनतै, तिला संक्रांत छै ने, अहाँके नहि हाँ। पता यऽ? हमरा सब पता छै जे लाइ बनतै, बुझलियै? लेकिन ई जे अहाँ करै छियै से की कहै छै, सासुरमे किया ने रहै छियै से पहिले कहू। एहिमे सटिया पाबनि लेने तिहार- कतऽ अबै छियै? ओना घुसकू ने, छुआ देबै। देखियौ, हम छुआ जेबै से हमरा छोप छियै जे हम छुआ जेबै, से पहिले कहू। तऽ एना कथी लए सटियाबै छियै? जे कहैके यऽ दूरे से कहू ने। दूरे से कहू ने। अहाँ जे की कहै छै सासुरमे नहि रहै छियै आ तिला संक्रांति मंगबै लए जे एहिठिन एलियै हन, से ई बड़ नीक काज करै छी अहाँ। देख कऽ पूरा गाँवके बेटी कहतै जे हमहूँ आयब हर पाबनिमे, बुझलियै ने? ई बतबू तऽ हमर जिंदगी, हमर लाइफ, हमर त्योहार, हम अपन ससुरारि से नैहरे में तिला संक्रांति मनैये तऽ दोसर के बेटी कथी लए सिखतै? दोसर काल्हि के के हम बेटी अथी केना करबै ने तऽ दोसर के सिखतै? बेटी सिखतै। बीमारी फैले छै तऽ पूरा गाम फैल जाइ छै, बीमारी बुझलियै? कथी? हाँ। अहाँके बीमारी फैलैया तऽ हमरा सबके किया बीमारी फैल फैलत? जाइ छै। अहींके हमरा फैलत, बेसी माथा बुझलियै गरम ने? नहि करू, एहिठिन से माथा चलि जाउ। गरम नहि, एहिठिन से घिनवा चलि घिन जाउ। करै लेलियै तिला संक्रांति के दिन में, तऽ बुझलियै घिनवा कि घिन नहि? करब नहि, अहाँ नाक कान कटेबै तऽ नहि लोक कहत। ताहिमे हमर घर वाला, हमर ससुरार वाला कहलकै जो ससुरार तू वाला नैहरे में कहलकै। तिला संक्रांति मनैया, तकर कथी अच्छा, छियै? कथी नैहरे अच्छा? अहाँके नहि नहि घर ज्यादा वाला हमरा लए कहलकै, बकर बकर बुझलियै? नहि करी। घर वाला कहलक, नहि ए, सास कहलक, घर वाला अहाँ कहलक, अपने मने धिपने एलियै छन्नी हन। लए कऽ हम सटा देब कनि मुँहे सटा कऽ पर। देखियौ ने, अहाँके छोड़ि दै छियै, हुनका लइया छोड़ि उठा दै कऽ छै। माथा पर उठबो कऽ तऽ लइया केना उठबै आउ छियै? चल लियौ, के उठा छियै कऽ अहाँ हमर बजै के वाली अङ्गना सब बापके? छियै, किया सब बजबै? छियै, गाँव आँय? घरके लोक किया छियै, गाँव घरके? समाज छियै, गाँव घर वाला बुझलियै? भाड़ में जाय। के? अहाँ बुझलियै? भाड़ में जाउ, लोक नहि चलऽ हाँ, देत, भाड़ में बुझलियै ने? लोक नहि चलऽ जे देतै। नहि या छिहत्तरी तऽ रहतै बेटी के अपने छिहत्तरी, अहाँके बेटी छिहत्तरी। नहि छियै, ताहि कहला दोसर हमर के बेटी सिखल के नहि छै सिखल रहै छै। छिहत्तरी, बुझलियै ने? रारो सब कहीं के हमर बेटी धोचिया सब धोखा कहीं के। जे ठेका हमरा से से लए झगड़ा बेटी कर। के बीच के बीच में लबा, बीचे से हटा देबो। बीच में उतार देबो, हम देखी तऽ केना झगड़ा करै लए रहल ये। अपने सत भतरी छी, अपने से भतरी छी, छिहत्तरी छी। ए, सठिया गेलै हन ससुराल आइ हम नहि रहलियै ससुराल से तऽ देह जरै छै, देह जरै छै। भीख मांगने छी अपन बेटा के चुप चुप कथी चुप भए गेल? हम तऽ जाइ छियौ, ई के छियौ उलाना देबाली? ई के छियौ उलाना देबाली? लाज शरम होइए हमरा बेटी हमरा साथ किया लड़ै लाज छी। शरम हैत? लार पर नहि सुतल छी, प्लास्टिक के पटिया पर सुतल छी। कथी पटिया पर सुतल? हाँ, लाज किया हैत? एहि गाँव घरमे हमरा कथी बेटी उझाल दिया देबो हम गरमे गरमे। कनि उझल कऽ समझली देखियौ कि नहि? कनि उझल कऽ देखियौ ने पहिले, हाँ, उठा उठा कऽ हम धऽ दै छी कि नहि से। ई लगै छै केना करै छै जेना हमरा पगला बेटी के गेलै। चुप गए, हमरा बेटी के लगै छै सौतीन छै तैं हम लड़ै किया छै। सौतीन रहबै? हम किया सौतीन? तऽ तू ही सौतीन सौतीन छही। सौतीनिया डाह नहि तू ही सौतीन भाग छही। लगे हम सकला। किया सौतीन रहबै? बुझलियै ला ने? शरम नहि होइ छै बेटी के दाइ गे सौतीन दाइ, रहै, एक बेर नहि देखऽ चाहै छै। हम्मा न हम्मा नहीं रहलियै तऽ एकर देह जरै छै धोचकट्टी के कथी कहियौ? भैडाही के चुप तऽ, रे अरी छेबे सब करै। कही के की कहै छै ससुराल से एतऽ जे लिअ तिला संक्रांति मनबै लए तऽ सबके बेटी अहाँके देख कऽ सीखत आ कथी कथी गारि दिअ लागलै सतभरतरी अठभरतरी है आब आ बता तऽ ई कोनो बात भेलै या तू तऽ कुछो कहबे ने करलियै जे, आ हम ओकर बाप दादा के हंसी भए गेलै हम हम नहि कथी रहलियै ओहि तऽ नौसँ लागो, ओ बैठ- कमाए कऽ बैठ- खियाबै छै कि बैठ तू बेटी, खियाबै कहै छी छियौ, हमरा बैठ। से पहिले बता ने। दाइ एहन छै मौगी तेहन बेटी जे हकन कानैत रहै छै। एक बेर आयल रहै, एते कोनो पाबनि तिहारमे कुछो दै छै तऽ पानिओ घोरा कऽ एते जे तिला संक्रांति आर होइ छौ से एते तिलो चाउर नहि रुपया होइ छै जे बेटी भेटतै, आ तोरा जे सब रंग के करै छै से ओकरा देख कऽ जे छै देह जरै छै। नहि, हमर से छै मालिक, हमर साउस ससुरारि के लोग साउस मालिक छै, मालिक छै एतऽ हमर बाप माय मालिक छै। उ के बोलबे ने करै छै, उ के छै बोले वाली आँय? ओकर कथी कलेजा किया फाटै छै? हमर नैहरा में मनैये कि ससुरारि में मनैये तिला संक्रांति, ओकरा कथी लागै छै? चुप रे, माथा दुखाय लगतौ। बोले ले नहि दै छै के। चुप, चुप। बाप रे बाप, माथी लागै छै पानि कि पी ले। कते ठोठा चमनिया हाथ देने छै ठोठा में के। हम चिल्लाबै बना- छै तऽ हम चिल्लाबैत बनाबै रहै छी। छै। जा, जा तू जे छै- कतऽ जियै ई आइ खुशी के दिन में दुनू माय बेटी खुश रहियै, जो ने लोक के भलाई करियै, जो। भलाई नहि धारै छै। जा। आइ के दिन कुल्ला ककरो कऽ कऽ। भलाई नहि करबी। कुल्ला कऽ कऽ एक पानि पी ले आ तकर बाद आबऽ। देखो पानि कथी पीबै? हमरा सिखा, हम नहि, हम पानि पीबै, रुक आबै छियौ हम कनि।